अगहन 4 गते होबयवला प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा चुनाव प्रयोजनक लेल म्यादी प्रहरी छनौट प्रक्रिया शुरू भेल अछि। म्यादी पुलिस के लेल आवेदन देने सबके शारीरिक तंदुरुस्ती परीक्षा रवि दिन से देशभरि शुरू भेल अछि। और जिला में जका धनुषा में सेहो रवि दिन से छनौट प्रक्रिया शुरू भेल अछि। भादो 30 गते से 6 गते धरि दरखास्त देने सब के छनौट प्रक्रिया शुरू भेल अछि। धनुषा में 7,834 गोटे म्यादी प्रहरी में भर्ना के लेल आवेदन देने अछि, जाहिमे से 1,825 गोटे पहिने म्यादी प्रहरी भऽ कऽ काज कऽ चुकल व्यक्ति सब अछि। धनुषा में एहिबेर आवश्यक म्यादी संख्या एखन धरि नहि खुलाल गेल अछि। शारीरिक तंदुरुस्ती परीक्षण करबाक लेल ऊंचाई, तौल संगे दौड़, सेटअप आ बुशअप लगायतक प्रारंभिक स्वास्थ्य परीक्षण कयल जाइत अछि। आश्विन 25 गते अंतिम नतीजा सार्वजनिक करबाक आ आश्विन 30 गते सँ कार्तिक 8 गते धरि तालिम देल जेबाक बताओल गेल अछि। प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा के चुनाव के लेल सरकार देशभरि में लगा कऽ 1,15,000 म्यादी प्रहरी मांग केने अछि। म्यादी प्रहरी के कार्य अवधि 40 दिन के होयत। म्यादी प्रहरी प्रहरी जवान के तलब सरह 40 दिन के पारिश्रमिक 34,760 रुपया पाओत। तहिना हुनका सभक लेल खाद्यान्न बापत 6,000 रुपया आ तोकल गेल पोशाक खरीद के लेल 7,200 रुपया सेहो देल जायत। तहिना मतदान स्थल में जाय आबह यातायात खर्च 1,000 रुपया आ खाजा खर्च 4 दिन के लेल 1,200 रुपया देल जायत। ओहि बाहेक हिमाली जिला में खटबला म्यादी प्रहरी के ज्याकेट किन और 1,000 रुपया पेबाक नेपाल प्रहरी जनौलक अछि।